यौ आइ हम आबि गेल छी संत कारो बाबा स्थान। ई संत कारो बाबा स्थान के मेन गेट छै, अहाँ सब देख सकै छी। चलू अंदर मे देखबै छी, देखियौ दुनू साइड जे छै गाय के सीन सेहो देल यऽ। चूँकि ओ गाय के देवी देवता छथिन तऽ ताहि दुआरे जे छै से देल छै। आब चलू अंदर मे देखाबै छी अंदर मे की सब छै। इएह मेन गेट छै संत कारो बाबा स्थान के, देखियौ लिखलो छै संत कारो बाबा खिरहर स्थान न्यास समिति महेशपुरा महपुरा सहरसा। चलू अंदर चलै छी कारो बाबा स्थान के अंदर मे। चल तऽ बुआ, आब पहुँच गेलहुँ हम संत कारो बाबा स्थान। देखियौ एखन हम दूर मे छी, कनि दूर छी। ई जे मंदिर अहाँके देखा रहल यऽ, इएह मंदिर छै संत कारो बाबा के। चलू आब आगाँ अहाँके हम देखाबै छी। इएह मंदिर छै। अखन हम मंदिर के मेन गेट लग लगभग आबि गेल छी। एतऽ अहाँ देख सकै छियै प्रवेश द्वार, महिला प्रवेश निकास, पुरुष प्रवेश। एतै से इएह अंदर, इएह से अंदर होइया। इम्हर ई बगल में देखियौ तऽ चापा अथी छै, चंद्रकूप छै, आ ओकर जस्ट बगल में धार, ओहि धार में लोग नहाय छै। आ ई बगल सब में जे छै से देखियौ मार्केट लागल छै, आ मार्केट कहै छै दुकान सब लागल छै, अहाँ देख सकै छी। देखियौ ई लाइन से टपैत आब हम अंदर जा रहल छी। ई अंदर में आब हम प्रवेश कऽ गेल छी। इएह संत कारो बाबा के स्थान छै। देखियौ कतेक सुंदर ई मंदिर टाइप के बनल छै। जी प्रसाद खा लेलिए आप, प्लेट के नदी से मांगि के जते से लेलिए वएह स्टैंड में जमा करो। घर के लिए बेगूस मिले थे जरूर ला जा। ये बेगूस नहीं लेलिए हाँ, ये आपसे बेगूस ला जा। देखियौ ये अंदर के सीन छै संत कारो बाबा के अंदर। एतऽ प्रसाद अखन वितरण होइ छलैया, खीर के प्रसाद। देखियौ कतेक सारा बर्तन में खीर बनै छै, ओ हम अहाँके देखाबै छी। देखियौ एतेक सारा बर्तन में प्रसाद बनै छै आ ओ खीर सबके बाँटल जाइ छै। सब खीर खाइ छै, प्रसाद खाइ छै। देखियौ ई बगल में जे छै ओ मेस सब छै, मेस टाइप के बनल छै जाहिमे प्रसाद बनै छै। आब हम पता करै छी कि हमरा प्रसाद भेटत कि नहि भेटत, एखन पता करै छी। ई जस्ट ओकर बगल में देखियौ बजरंगबली आ महादेव के मंदिर छै बनल, सीसीटीवी कैमरा सेहो लागल यऽ जस्ट बगल में। एहि साइड देखियौ थारी सब धोआ रहल छै, कते सारा गैस सिलेंडर सब राखल यऽ। ओहि अंदर में जे छै से प्रसाद बनै छै, ओहिके अंदर में। आब कनि पता करै छै प्रसाद छै बचल कि नहि बचल छै। इम्हर देखियौ धुलाई के काज सब चलि रहल छै, कते सारा बर्तन सब छै। ई सब प्रसाद सब जे खेलकै यऽ ओ बर्तन सब प्लेट सब एहि सबमे राखल छै, ओकरा धोल जेतै, धुलाई हेतै। ई मंदिर के अंदर के सीन सब छै, कारो बाबा स्थान के अंदर के सीन। और पूरा अंदर घुमाबै छी अहाँके। ई सबसे जबरदस्त जगह ई कारू बाबा स्थान अहाँके जे छै से दूर से देखियौ ई मंदिर कतेक सुंदर लागि रहल छै। अंदर में मंदिर छै, हम सेहो अहाँके अंदर जाके देखायब अहाँके। ई पूरा कैंपस छै, ई मंदिर छै, कैंपस में हम घुसल छी एखन। हम ई कैंपस में आब अंदर ओ पता करै छी प्रसाद छै बचल कि नहि। प्रसाद ओना हेबाक छै बचल, नहि बचल होइके तऽ कोनो नहि छै। एतऽ विभूत भेटै छै कारो बाबा के। विभूत लऽ ले तऽ बुआ, पन्नी नहि यौ, पन्नी ले ने, पन्नी ले ने कतौसँ। ई पिछला द्वार छै, देखियौ एकरा हम इम्हर से देखा रहल छी एखन अहाँके। ई पिछला गेट छै कारो बाबा के मंदिर के। हमसब विभूत लऽ लेलहुँ हन, आब जाइ छी प्रसाद लैके लेल। प्रसाद के पता करी तऽ रहू भेटै छै कि नहि भेटै छै। एतऽ देखियौ प्लेट राखल छै, अगर अहाँके एतऽ प्रसाद खेबाक यऽ तऽ अपने आप प्लेट लऽ लिअ, चलि जाउ प्रसाद लैके लेल। प्रसाद लऽ कऽ आ फेर प्लेट धोइ कऽ एतै राखि दियौ। कते सुन्दर व्यवस्था कयल छै। देखियौ ई प्लेट राखल छै एतऽ, प्लेट लऽ कऽ उम्हर उम्हर उधर प्लेट धोइ ले, प्लेट धोइ ले, तकर बाद चलऽ प्रसाद लऽ ले। प्रसाद भेटै छै देखियौ एहि जगहसँ अहाँ प्रसाद लऽ सकै छी। प्रसाद वितरण तऽ ओना बाहरेमे होइ छै, एतऽ हमसब इमरजेंसीमे खतम भऽ गेल छै तऽ एतऽ आबि गेल छी। एतऽ बनितो छै इएह जगह पर देखियौ, अन्दर हम सेहो देखबै छी। ओहि जगह पर देखियौ बनै छै प्रसाद, ओहि अंदर में देखियौ प्रसाद बनि रहल छै। कते बनै छै प्रसाद बाबा कारू बाबा के लेल। बहुत सारा भट्टी छै, 10टा भट्टी लगभग लागल छै। और चलू बाहर देखबै छी, डलते रहै छै एतुका वीडियो सब तऽ। देखियौ एहि जगह पर प्रसाद वितरण भऽ रहल छै। देखियौ एतऽ प्रसाद वितरण भऽ रहल छै। देख लियौ, ओना तऽ प्रसाद वितरण भऽ गेल छै, जे बचि गेल छै तकरा सबके दऽ रहल छथिन। हमहूँ लऽ लै छी। सबके प्रसाद आबि गेल यऽ, देख लियौ। आब एकरा पहिले खा लेल जाय, तकर बाद फेर वीडियो बनाउ। ई कारो बाबा मंदिर के बाहर के दुकान सब, मैक्सिमम दुकान में देखबै अहाँके गाय महींस के गला में बन्है वाला भेट जायत अहाँके लगभग सब दुकान में। कियाकि चूँकि एतऽ जे छै से संत कारू बाबा के जे छै से अथी छनि, ताहि दुआरे एतऽ चढ़ै छै दूध, ताहि दुआरे जे छै से अहाँके एतऽ सब दुकान में जे छै ओ चीज भेटत। चलू अंदर देखियौ। अंदर एखन धोआ रहल यऽ मंदिर, कैंपस धोआ रहल यऽ। देखियौ, ओहि सीढ़ी से अहाँके ऊपर जा रहल छी। संत कारो बाबा के मंदिर ऊपर में छै। चलू मंदिर देखाबै छी अहाँके। मंदिर के ऊपर में आबि गेल। देखियौ, कारो बाबा छथिन अंदर में। कारो बाबा मंदिर से हमसब बाहर निकलि गेलहुँ। ई बाहर के दुकान सब के सीन छै। देखियौ, ई बाहर के दुकान सब छै। ई दुकान बाहर से छै। एतऽ से मंदिर देखियौ।